अपना तोड़ेंगे, एक दूजे का साथ कभी ना छोड़ेंगे। अपना तो सदियों जन्मों का नाता है, जान से जान को कौन जुदा कर पाता है। तेरे सिवा, तेरे सिवा, तेरे सिवा। दोस्त के फोन चलल है। शौक पहले से ही बादशाह। हेलो, हाँ दोस्त, ए हम छत के ऊपर अपना एसी में बैठल बानी, का कर यार दोस्त कहाँ बारे यार तू? हम तोरा घर के नीचे बैठल बानी, आवा नहीं यार, कब से टाइम हो गया, आवा आवा। ठीक वाला दोस्त। ए यार हमरा के पहचान ले रे। अरे यार हम ना पहचानब त के पहचानी? तारा के हमरा से ज्यादा केहू जाने ला का? तो बताई कैसन बा यार? तारा के हमरा से बेसी केहू जाने ला त काहे दोस्त हमार बात जानी के कैसन बा बताई। हम त ठीक बानी यार, लेकिन यार तो दोस्ती में एगो चीज बहुत ही खराब है यार। तू वहाँ एसी में रहल बैसल, हम यहाँ घाम में बैसल, तारा के निक लागता? घर छोड़ दिए, घर नया नया बनौले बानी। कम से कम यार दोस्त के तो ख्याल रख यार। के बात है यार, अहिले लंदन से आइल बानी त का करी? लंदन गइल रहल यार, तू तो प्लेन पर भी घूम ले होखबा है ना? ए प्लेन के तो कितना बार घूमल बानी था नहीं के तू यार। हमनी लोग तो प्लेन भी नहीं के देखले यार। तो बताई कैसन बा? हम तो ठीक है बानी यार। दोस्त एगो बात कह के चाहता है। तो बताई दोस्त बारे तो यही से कह चाहे ना तो दूसरा के हम ना कहम। हाँ बताई यार, क्या जे मन में आवता दिल खोल के बोली का? हमरा के ना एरोप्लेन पे घूमे के मन करता। क्या बात करता मर्द, एरोप्लेन का तोरा के तो मैं ऊपर घुमा। ना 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 ना, हमरा के ऊपर नहीं के जाके एरोप्लेन पे घूमे के। ठीक बात है, ठीक बात है। तारा लगे पैसा रहेला तो हरदम घूमेला, एरोप्लेन से घूमेला लंदन कभी तो कभी कहाँ जाएला। का कर यार, अगला बार जाए तो पासपोर्ट बनल बा? हम बनल बा। ठीक है बात, पासपोर्ट बनल त लंदन हम जाए तो तोरा के लेके जाए। ठीक बा? ठीक बा दोस्त, तोरा के तो हम घुमाए, लेकिन का करी एगो समस्या बा। का कैसन समस्या बा यार? हमरा के बताओ यार, हम तहार दोस्त बानी, हर समस्या के समाधान करना चाहता है, तारा हर दुख सुख में साथ देता है, हम तार दोस्त बानी। कैसन समस्या बा बोल ना यार, बोल। बोले के पड़ी, बोल। का कर यार, दिल में छेद हो गेल बा, दिल में छेद हो गेल का यार? का अपन सर झुकावता, दिल में छेद हो गेल त डॉक्टर बा ना, इलाज कर दिए। तो ई बात हमरा के पहले काहे नहीं बता यार? तो पहले से तो हमरा टाइम ना मिलत रहल, का कर? तो इलाज खातिर कहां जाता है? जाता नहीं अस्पताल में, हम आए वजह से ना तब फोन करब तोरा के। लंदन तो जेबे करब यार, का ओके समस्या तो नहीं खेले लंदन के बात नहीं, हमरा के खाली तारा स्वास्थ्य रहे ये हमरा के बस चाहिए यार। अगर हम लंदन ना भी घूमब ना तो हमरा के खुश हो जाए, लेकिन तारा स्वस्थ रहल बहुत जरूरी बा यार। के बात हम डॉक्टर से जाता नहीं इलाज करावे, क्या करी आप? का बताई डॉक्टर मुझे कही ना, एक बाद हम तोरा से भेंट करके दोनों साथी लंदन चल जाए। भाई बस जाए ना तो फिर जाए लंदन का एक हफ्ता बाद क्या ल जाए। ठीक बात, जा जा और जल्दी हमरा जाके फोन करी। ल जा ल हमरा के फोन कर देती, हम भेंट करे आए। यार दोस्त के फोन काहे नहीं खिलागत यार? एक हफ्ता बीत गए, दोस्त कहने रहले कि हम एक हफ्ता में चल आए इलाज करा के, लेकिन अब तक अभी तक फोन नहीं खिलागत। कहीं कुछ हमारे दोस्त के तो भइल नहीं खे। यार काहे नहीं के फोन लागत यार? का भ गेल हमारे दोस्त के यार? तपाईले डायल गर्नुभएको नम्बर अहिले उपलब्ध छैन, कृपया केही समय। कैसन बारे यार? ठीक है बा यार, इतना तरह के फोन ट्राई कइनी, इतना फोन ट्राई कइली तोहर फोन में एक भी नहीं लागल यार। अस्पताल में मोबाइल स्विच ऑफ रहल का यार? हमरा के तो परेशान होके तो हम तो टेंशन होके बानी कि हमार दोस्त के कुछो भइल त नहीं के, तरह के फोन भी नहीं के लागत। हम कल एक हफ्ता के टाइम देले और एक हफ्ता में हमार दोस्त आइल भी नहीं के। तू तो ठीक बारे ना? ए हम तो पूरे ठीक बानी, लेकिन गइल यार का बताई। हेलो, हम डॉक्टर बोला तानी, तोरा के एगो चीज नहीं डोनेट करे वाला तोरा दोसर कोई ना, तोर दोसे रह, तोरा के बतावे से मना कैले रह, यही से तोरा के न बताए पहले। अरे यार पहले से बात बतेबे ना कैली हमरा के, का वो हमार दोस्त रहे यार? दोस्त हमार कहाँ चल गेल माफ गर्नुहोला यार, फोन नहीं लागता। तपाईले डायल 76 मिलल भतार, 76 मिलल भतार की लहंगे ने पबजी खेले। ए यार मर देखा का बता गाना का बता रही हो? हमरा दोस्त देखले बा? देखले तो, लेकिन वो अपना घर चल गई। कभी कभी 10-15 मिनट आगा। तेरी यार जाए के पड़ी दोस्ती मिले के अलग। ठीक बा हम पागल करे पगड़ी लगा के फेयर लवली, पागल करे पगड़ी लगा के फेयर लवली। राम राम। हमारा दोस्त के देखला बारा? देखली तो तोरे के खोजल आयल रहे, घर फिर चल गई। हमरा के खोजे आयल रहे? हाँ। कब? कब ये 15-20 मिनट अगाड़ी। त तू ये जा 15-20 मिनट से बैठ के का करता रे यार? गाना गावता री, राम सीता राम करतानी। तो यहाँ गाना गा के का मिला? तारा के घर द्वार नहीं खे बा? घर द्वार माटी के घर बा, खपरा पर तो माटी के घर में गाना ना गावल जाला? गावल जाला लेकिन माँ बाप बहिन वो ये बात कैसे गाई? ए तू गायक बनल चाहता रह? चाहता नहीं, लेकिन उतना औकात नहीं खे हमके। अरे यार गायक के औकात बन के थोड़बे ना देखल जाला। ठीक बा त चला तारे, और हमार दोस्त दोबारा आइए ना तो ओकरा के बोल दे कि तार दोस्त खोजे आयल रहल। देखो ना यार ओकरा के कोनो दिल में छेद बा बोलत रहल और एक हफ्ता से गायब बारे, कहाँ मारे पता नहीं के। ठीक बा चला तारे, प्रणाम। राम राम। ऐसे ही गायक बनबै, स्टार बनबै, स्टार स्टार बनब ना त का करब भाई लोग। दोस्त बारे वो दोनों हमके लागत तो पागल कर दी, बार बार दोनों पूछा बता रहे, हमके ठीक नहीं लागत। ये पागल करे पगली लगा के फेयर लवली, पागल करे पगली लगा के फेयर लवली। नया यूट्यूब चैनल रमेश एंटरटेनमेंट के ई सब ई पहिल कॉमेडी वीडियो डाल लिया जे गरीब और धनिक बीच के कॉमेडी वीडियो है। और ए वीडियो ई वीडियो हम सब भोजपुरी भाषा में बनेलिया। अगर अहाँ सब एहने वीडियो देख चाहे छी तो हमारा यूट्यूब चैनल रमेश एंटरटेनमेंट के लाल बटन दबा के सब्सक्राइब करू एंड बेल आइकन के दबावा नहीं भूलब।